कहै छलै मांस मांस कहै छै या तेरे मांस मेहा मेहा गे मेहा कनिया ये बट कथी कहै छी अरे 7 दिन का कहै छलै मांस ने आबि 1 किलो, 1 पौआ, 1 किलो। शहर का हम सौंसे की लेले। ओकरा जे छै गाछी में का बान्हि दही आ सब दिना जतनी के काम पड़े छौ ततनी काटि काटि खो भरि दसैं। कथी पर भेलै? कते में लेलही रे? कते में लेलिए, पैसा कड़ी बाद में देबै। खसिए लाग गेलियै तऽ अहाँ टेंशने नहीं ले, आब हटा, टेंशने मुक्त। नहि देखा तऽ कनिया जब ई लैए लग गेलै दसवीं में तऽ छोट नांग छागर लए लेतियै, 6-7 हजार में भए जेतै। ई कहुना भेल हेतै 17-18 हजार से कम में देने हेतै, बेसिए लेने हेतै। बहुत हेतै ने मैया, मौसो भोज दे, सब गोरे के बोलेबै। तऽ ओ तऽ चाहते ने माछ खाउ की जो ने। मौसो। है ना, सुन ना। हमरा लागे कथी? एकर सेकुआ बना। एकर दालि फ्राई बना। एकर साग फ्राई बना आ एकरा जे छै से ग्रेवी, ग्रेवी स्टाइल के बना कऽ। ग्रेवी स्टाइल सब ककरा कहै छै? ग्रेवी स्टाइल। हम सब स्टाइल के खेनार बा, बनाबै खेनार। हेतै ने। कते में भेलो ई? कते में भेलै से छोड़ दही ने, पैसा के तू टेंशने नहीं ले ले मैं, बुझली? जब तक रामलाल जिंदा छै तब तक ई ड्रिंक एंड बी मेरी, खो पियो जो। लगुआ नहीं तऽ घरमे हमरा एकटा सामान नहि यऽ दसमीमे आ ई ओतेमे खसिए गेलै। छोट नाम छागर लए लेती, 5-6 हजारमे, 7 हजारमे भए जेती। अरे पैसा नहीं लगले तकरे जरूरी नहीं छो तोरा। पैसा नहि लो, मंगनीए लोग दए देलक। तू टेंशन नहीं लेना, जे कोई ने करी छे कमाल से कर लगा है रामलाल। टॉप खसी, बिंदास खसी। एकर मांस में खाली तेले टा रहे छे, एहिमे तेल देके जरूरी नहीं छे। खाली अहाँ सुखल का मरचाई देबे, अदरक देबे, लहसुन देबे, धनिया भूज का। आयो, पैसा नहि लागलै यौ? पैसा नहीं लागले। कतऽ से आनलियै? दोसरे बात छे। कहू ने हमरो कनी। एनिया मैं बुझतो ते चमड़ा घींच ले तू। कतऽ से? बाद में चरे छले ये खसी, धिया पुता छले खसी ले, बुझलिए? हाँ। एने से जोरी ने न गेलिए पानि के जे छै से खसी ले आनलिए यो। धिया पुता के चिन्ह गेलै ई रामलाल लए गेलै। गे बाबू गे, कथी कर लेलकै गे एकरा? हमरा विचार से एकरा घर में के बान्हू, बुझलिए? दुआरि पर नहीं रह देखे छै। आब देख जल तऽ खा जेतै तऽ कथी करत अहाँके? कथी करतै? एहन खसी बाजार सब कीन के आनलिए बाजार में, एकरे टा खसी, एहने टा खसी, एहन रंग के। अपना चीज के, अपना खसी के नहीं चिन्हतै लोक सब? बकले लिही नहीं तर खसी कहाँ चिन्हलकै या? आ चिन्हतै ने तऽ। माय के कहियो पता तोड़ के हम तऽ एकरा घर में के बान्हू तऽ हम आबै छी। ये बाबू, कथी कर लेलकै ई लोग गे? नहि, ओकरा एते महग खसी लैके कोन जरूरी रहै? हाँ, अखनी घरमे हमे तारा किशुन गनै छी। ओते पीछा में एकटा चल चल टका हम देख लेते। अरे तऽ दुआर पर बान्ह ने, घर कतऽ लए छी? मगर गोतै हगतै मुतै भाव कहतै भेंगारी और करतै। हम सब सफा कर देबै। या या चल, एना बान्ह, चल। ई तऽ घरमे लए जाइ छै बान्है लए। कहै छलियै नहि खोलि कऽ जइह, लगे पासमे राखिए, समझबे नहि कर। आब केना करबै? दसमी चलि गेल छै, की करबै, की करबै, थाहे नहि लगै छै। देखै छियै, पता करै छियै। की भेलै भैया हौ? की कहू, बड़ी टेंशन भए गेल। 15-20 हजारके खसी छलै। बच्चा आरके कहलियै दुआरे पर राखने रहियै, नहि लए जइयै। बाद बाद लए गेलै। धिया पुता छलै, अपन खेला कूदऽ लगलै। आब दशहराके टाइम छै, बात साथ लए कऽ पठा देलक धिया पुताके, चोरायल नहि हेतै कोइ। थाहे नहि लगै छै, आब किछो नहि नीक लगै छै। आब केना कऽ कनिए कनिए बच्चा छै, ओकरा मारबै, बता। वएह तऽ टेंशन, ई तऽ टेंशन वाला बात भए गेलै। बड़ी टेंशन छै। चढ़ौआ नहि रहितै तऽ बेचियो लैतियै, 15-20 हजार टका हेतै, लेकिन केना करबै, बता। चढ़ौआ केना चोरा लेलकै लोग देखो। जानते भगवती, आब की करबै? बड़ी तू नहीं देखला? तोरा कतऽ पता नहीं चलला? नहीं नहीं, हम तऽ कहाँ देखलियै, हम तऽ भट्ठा घोर के एबे करलियै, कनिए देर भेलै एते देखै आके छियै आब बैठल छियै। कतौ और दोसरो ठिना ताकै छियै। देखा देखा देखा। काहे ना लगै छै? चढ़ौआ खसी रहियै ई तऽ बढ़िया। की हो? अरे एतऽ दोसरे टेंशन छै, बाद में बात करियऽ, एखन हमरा टेंशन के बात है, जनाब ने टेंशन में रहबऽ तऽ हेतै बात। अरे छागर हरा गेलै, धिया पुता गेल छलै बाद। की कहब अब दशहरा चलि गेल छै, एहि दशमी मे जे छै चढ़बै लए राखने रहियै। चढ़बै लए राखने रह? तब केहन खसी छलह हो? गोल छलै, लाले लाल। ओ गोला खसी, गोला खसी ओकरा कहै छलियै। गोल खसी, सिंग छलह छोटे छोटे? हाँ, छोटे छोटे। मतलब बेसी नमगरो नहि रह? नहि, 15-20 किलो लगभग हेतै जे ने। बुझा गेल। देखला या कतौ? बुझा गेल। अपना गाममे के छै तीसमार खान, से तू नहि बुझै छ? तीसमार खान? बाप रे बाप, तीसमार खान सएह लए गेल खसी। के भजन हो तू तऽ ए रामा। हाँ भैया, कहा के छै अपना गाममे तीसमार खान? तू नहि बुझै छ? ए ओ रामलाल दिया कहै छ, बात बुझा गेलै है ना भैया। हमर नाम नहि कहिह, हम देखलियै ओकरा लए जाय। सही कहै छ तू? हाँ, लेकिन हमर नाम नहि कहिह, अपन तू चलि जा डायरेक्टे ओकरे घर पर। हाँ। हम तुरंते जाइ छी। लेकिन हमर नाम नहि उठोना ठीक है, चाही, ठीक से है, बात तोहर- बुझ ले। तोहर नाम नहि झोल हेतै। करते बड़ी खराब लोग छै। अच्छा छोड़ि दह, तोहर नाम नहि कहबै। हे भगवान तोरा नीक करतै, कहुना के हमरा नाम बता देलक। कहलह जे चढ़ौआ छियै माँ भगवती के, जे दसै छियै तऽ आब कहि देलियै, नहि तऽ हम कहबो नहि करितियै। ठीके छै, हम जाइ छियै ने ओकरा घर पर, हेबे करतै। कते देर पहिने लए कऽ गेलै? आधा घंटा पहिले गेल। ले, हम जाइ छियै, चल ने जल्दी। कोना छै ओकर घर? ई घर छै भैया, नहि देखल तोरा? आबा आबा। एना छै ओकर घर? एना एना छै, आबा आबा। बाप रे बाप, जल्दी चल ना। चल चल चल, ओकर माय बड़ी खतरनाक ए, छै। कतनो खतरनाक छै तऽ कथी करतै? एकटा खसी लाबि लेलकै या वाह, हैं? कथी करतै? माय खतरनाक छै ओकर। आइ तऽ ओकरा खाली भेट जाय हमर खसी। तहन भेट जेतै खसी। आब कहिए कहिए देलकै कि ओ खसी लए गेल छै तऽ भेटतै ओकर ने। नाम नहि लही ना। नाम नहि लेके छै ककरो। खसी एते छै के था छै ने अपना आरके। हाँ। चल ने, जाइ छियै देखबै, डायरेक्ट घुसै छियै, देखबै कतऽ छै खसी, कतऽ राखने छै। चल चल, देखै छियै, कोनो तऽ बान्हि के राखने। रामलाल हो, कहाँ छौ रामलाल? की बात छियै? की बात छै? हमर खसी बादमे चढ़ै छलै, तोहर बेटा ओतऽसँ खसी लए कऽ चलि एलौ, हमर धिया पुता खेला लगलै। ए, एहन चढ़ बढ़ के हमरा अंगना में ई बात सब नहीं बोल सक, चटा दै छौ, नहीं तो बाप से भेंट करा देबो हम। हमर रामलाल ककरो एकटा खर उ बेदरा उठबै वाला नहीं छै। आ देखियौ खसिये लए आनू। देखियौ। हाँ। कते नीक सब बजै छै। कते नीक से बाजै छै, जे मन फुरतौ से बाजै छै। सही कहै छौ, खराब लगै छौ? पूरे गाम के लोग रामलाले के नाम कहै छौ। ए, कोई कह देतै बोलो सर रामलाल खून कए देलकै। लए कऽ कतिया ओइ, देबही? काज खसी देखा तऽ नहि हेतौ तऽ नहि लेबू, देखा ने। खोजियो खसी घर में, घरे में खोजियौ लैपटॉप बांधने घरमे। छौ, खोजियो। दू बेर हर्र हर्र कए देबै तऽ हमर खसी बजऽ लगतै, देखबी। हर्रा हर्रा। तब कथी? तऽ कहि दे हर्रा हर्रा। बान्हि कऽ राखना तऽ हर्रा हर्रा हे देख, बजलै ने? तोरा घरमे छौ बकरी, देख तऽ। ए रमा, देख ने, मेरा घर आउनु छै। हे, हमरा घर के ढुकै छी रे? रे जबरदस्ती तू लोग घर में ढुकै छी? ए, हम नहि जाय। देखै छी, तोड़ देबो पीठी। तोड़ि देखै छी देबो। पीढ़िया लगा घर हुनका। तोरा घर में छौ हमर खसी। नहीं लाबने छौ। हमर रामलाल कहियो चोरी कभी जे लड़ाई मार चोरी धंधा कहियो एकटा कर खर। अरे हम चोरी नहि कहै छौ, हमर धिया पुता खेला लगलै, भए सकै छै तोहर धाने केना तो लए कऽ चलि एलौ, लेकिन तोहर रामलाल लाबलकौ। रामलाल कोई नहि भेटै छै तऽ रामलाल भेटै छै। देखी ने। सबसँ रामलाल अव्वल घरमे। दीनानाथ छै ने। ना, रे ओहि घरमे बसै छै, हमरा कतऽ जाइ छी ओहिने टांग हाथ रे। बाड़ी और में राखना हेती। केना फुरैया, केना केना? हैया यौ, हैया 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 हैया, खसी एतऽ छै, हैया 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 ना, खसी के ना। हाँ, अतऽ ला तऽ ई कतऽ से लावली? कोना छै? ला चल, ला के चल। अतऽ या तऽ चल। तू जे कहै छली ई तोहर खसी छौ? आँय, बड़ जोरसँ बजै छली तखनसँ, तोहर छौ? आब की भेलौ? बौकी गहिल लागि गेलौ तोरा? तोरे लागलो ह बौकी गही, एना बाजै छी। बाप रे बाप। तोरा में धान तान ए, खाना खसी हेतै कीन तऽ के आनि कऽ आनले बाजि हमरा? जेतै। के कीन लेलकै खसी? हमरा कीन के आनलक। हाँ, जो घर वाला के निकाला ना। कीन के आनल छै खसी। कीन के लाग रे रामा, पकड़ता कहाँ से घर वाला के बना बजावा ना। अखने बाहर गेल छै, आबे कीन के लाबने छै। कीन के लावलो जे कब कते नीक कथी। हाँ, कुलदीप भैया के छै, तोरा के लाबलको रामलाल। हमर घर वाला कहै कीन के लाबलक, चोरा के सुगरा गवाही हरिण देल आ सब हर के जंगल गेल तऽ दुनू वएह पौंड बना बॉन्ड बना के आयल छी। ए खांसी छोड़ू ना, हमर खसी अरे छियै। कहै छै ओ कनिया जे कीन के लाबल। कीन के लाबल, चल। अरे कतऽ लए के जाइ छै हमर? चल ना। रे कीन के लाबने छै तऽ केना अहाँ ले जाइ छियै खसी के? देखला। कनिया है किन खिलाब न रहा। मैया हमरा कथी तक हमरा तऽ कहलक कि किनिए के लाबलिए। ए किन के लाबितियै तऽ ओहन ठाढ़ सब खस्सी लए जैतियै लोग, लोकके कहूँ लोग लए गेलै। हँ डर नहि हेतै जीजानमे? मैया खस्सी तऽ चोरैए के आनने छलै ओ। हेगो बाबू हेगो की जनमलै हमरा, गेलै कतऽ उ? कतऽ गेलै दिन लगवा ई बजर ओने खसुआ ओने हमरा गेल छै बाहर दिस, खस्सी ला के बान्हि देलकै ओतऽ आ चलि गेलै ओ ओहि बड़ा। केहन केहन बात हमरा कहलकै हँ? हँ अरे गरीबे छै, हम कमा के खेबै, कथी लए लोकके सामान बकनेरहा चुनै छै? जाउ कथी कहियो चोरनेरहा हाँ? बकनेरहा के। ई तऽ हमरा बजर खसुआ ई दिन लगुआ हमरा ई बिलटौआ हमरा की जनमलै, केहन के दुनू टा हमरा चढ़ि बढ़ि कऽ बात कहलक। कह तऽ केना कऽ हम आब बजबै, ओहन सब लए बजऽ सकबै हम मुड़ी उठा कऽ आब? हँ आ भरि गाम गदह करैत गेल रामलाल ठीनसँ खस्सी लाबलियै, पचल रहै छै बात। आइ ये बजर खसुआ के आबऽ दे, आइ डंगेबै ओकरा ये ओहि बकलेलहा के। यो रमाइलो दसैँ को बेलामा मेघे मेहा आ सतमी चले कोने गेलो कनिया की केला के फूल चढ़बै जे कहाँ दाना भगवती महारानी बहुते खुशी होइ छै बुझली। मैगे देखी ने कोमल कोमल पान पूरे हरियरे पान के पत्ता आ केला के फूल चढ़ै छै भगवती महारानी दिल खोल के आशीर्वाद देते आ तुरंत काटबै। भीड़ रहै छै कनी, भीड़ रहै छै सतमी छै से फेर कान खोल के कोनो चीज डाली लाइए यो ले कोना छियै? रे हे रे हां चोर नलहा। चोर नलहा की जनमलही तू हमरा कोख मारे दिन लगुआ बिलटौआ रे कपर जरुआ, तू की जनमलही हमरा कोख हमरा कोख मा तू की की हे। जनमलही तू हमरा अखनी हमरा ए, चोर नलहा। बेइज्जत केलह हमरा। मैं हो बाप के कहे किया नाम बदनाम करै छी अहाँ? ए, कथी भेलै रे? कहियो अहाँके ककरो किछो चीज उठा के लेने आबै छी। ककर कथी बुझियौ चोरा ने, करलियै? सैटा बात कहलक आबि के दुआरि में लाज से मरि गेल हमरा सब। की भेलै कहबी तो ने? की भेलै? एना तऽ पीड़ जा। अरे की भेलै हमरा दुआरि पर लोग रोज ए, भेलै? अरे हमरा अंगना में एहन चोर नढ़ा एहन बकलेलहा हमरा जनमले हमरा ताहि दिन से हमरा भेलै की से कहबी तो ने? मतलब की कपार भेलै? फुटा रहै, ककर खस्सी लाबने रहै? हमरा बियाह करके पठा देलकै ककर हमरा। खस्सी लाबने रहै? की कहियौ? ककर खस्सी चोरा के लाबने रहै? लए गेलै अखनी हमरा 100 बात कहलक हमरा। हँ? खस्सी छोड़ा के आनने रहियै, लए गेलौ कनिया खस्सी। गेलै छिनै लए, एकरो 100 बात कहलकै। दिन लागू आई हमरा कोन चोर नढ़ाई हमरा जन्म ढाई दे चो कपार हो बजर खसुआ कपर जरुआ कहाँ के नहीं तो हैं अखनी दुनू सास पुतोह के हमरा कोनो बाकी नहीं मरि गेलै रखलकै। हमरा सब तऽ लाज से मरि कोनो गेलै। बाकी नहीं रखलकै। या हैं एतबे धंधा कर और चल दिए मैया नहीं होना का चोर नढ़ा के नहीं बोल ना ए ककर नाम ना रे बोल ना अहे ई तोड़ देबो हम तोरा। हे एहन काम से तू के करै छी? हाँ रे गरीब छलियै हम कमे आके खैतू हम। कते बात हमरा कहला लए गेल दुहन अंगनामे से। आ तऽ कमा के नहि खाइ छियै हम। ककर तू उठा के लाबली जे उ लए गेलै एते बात हमरा कहलकै। कहलकै तोहर बेटा लाबलको रामलाल, उ हमरा की जानबही कोइ दुआर पे आके बेइज्जत करलकै हमरा सबके अखनी। आ चुपचाप रह। ओकरा बेइज्जत करलकै। खमट ओकरा कन कन कट के ओकरे मारै छी, उठल ओकरे मारै छी दिन लगुआ। की करबै एकरा हम? एकरे सोगा रोग हमे मरि जेबै हम दिन, बुझली ना? एहि बिलटौआ के कोन धंधा पकड़ि लेलकै, चोर परी धंधा पकड़ि लेलकै। आइ खस्सी लाबलकै, काल्हि लोकके भैंसे खोलि लेतै, काल्हि लोकके गाये बाछी खोलि लेतै। एकरा धुसतै ई भरल दसमी में बजर खसुआ हमरा ई काली हमरा की जनमल छै छुतहर खापे। भरि दसमी में लोग एकदम खुशी से खाइया पियैया। हमरा हमर अंगना में बेटा से हम नहीं अहंकार, सकब आउ। हम से नहीं गाम सकब, के हम नहीं अहंकार छियै। हमरा ए अंगना में जानू, अहाँके करैया। बेटे जानू। की करिए हम? एकरा खाय ला नहीं देबै, एकरा अंगना में रहऽ नहीं देबै। ई बजर खसुआ हमरा दिन लगुआ ई जनमल हमरा कपार में सौंसे गाम के हरहर कटकर अहंकार लगैया हमरा। अब टेंशन से मरै छियौ। मैगी भाग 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 हमरा सोझा से चोर नढ़ा किछु दर खाबै तू हमरा जन्म लेला कोइ लोग आबैया भरल दसमी में हमरा उपराग दैल, लोग के आशीर्वाद दै छै। हमरा जे आबै छै से उपरागे हर हर खट खट हुनका अहंकाले लए कऽ आबै छै। ई रजवा के रह नहीं देबै एकरा घरमे, हम कए नहि देबै चोर लड़ा के हम।